जा बैठल छ कनिया। आय है काम धंधा ककरो कलबो पड़ले है। तऽ पड़ल तऽ हम कथी करियै? आय है, ओना कैले लोहिच के बोलै छ? नहीं नहीं, अहाँ सब प्राणी के हम कथी नौकर छी से जब पकड़ खाइ ला निया? आय है, तऽ तोरा के कहलकै नौकर? तऽ नौकर से जावे ला स केला तऽ बजै छी, देखबै अखन ते सिद्ध कऽ देब। जे कहै छी बुढ़िया नहि सेहे कर। गे दैया, एकरा कथी भऽ गेलै? ई तऽ अलगे देवता खेलाइ है। ये भनक चलि एलियै। कथी भेलै? देखियौ ने कनिया केना ने केना बजै है। कथी केना ने केना बजै है? ओकरा कहलियै काम काज कैले नहि केलै तऽ कहै सबके नौकर छियै हम। बुढ़िया बेसी नहि बात, सिद्ध कऽ देबौ। आब तऽ हमरा लए बेसी नहि बजिया दिनसँ, बुझले? जी, हम कथी कैली? चल। ए ए, कथी भेलो बाकी? कैले ओकरा मारि कथी भेलो? देलैया। बाकी अपने मोने मारि देलकै। ए, तोरा मन में छ कथी? ए बुढ़बा, बेसी बीच में नहीं बोल, नहीं तो नखुन ते मारते मारते पिठियोटा फुला दे। तू हमरा पिठियोटा फुलेबा? हाथ संभाल लेन त तोड़ देबू। ओए सार बेटी, ई कथी करै छी तू गई? मर्दवा, बेसी तू बीच में फटर फटर नहीं बोल, नहीं तो मारबो यहाँ कह देबो टी। देखी, ई हमरा जरे मुंह लगेबे केलको आ देखी तोरो जरे केना बचेबे। सार बेटी, तू हमरा मारबही गई? कथी तू चिपान सरकार से तोरा छोड़ देबा? तू मार त हमरा कनी, केना तू मारे छिए? बीच में फटर फटर बोल, जतने कुछ उतने बुझ। रहो बे। आय आय आय, सार के बेटी गई, आय उठ दे गई, लात मार के झूठे का सुत रहला गई आय। कते भोरे भोरे चिचिया लगले, कथी भेल? मर्दवा काचे नींद में उठा देलकै। तोरा हम काचा नींद में उठा देलु गई? उनटे मार के उनटे हमरा ला सफाई दै छै। आय नहीं जाय देलो तै के तू बदला ले छै हमरा से। चल, घर से निकल तू पहिने। उठ। कनी आरो सुतबै। उठ उठ, निकल तू पहिने, अंगना में चल। तू हमरा ये मारले है ना? चल, तोरा हम देखबे छियो। उठ ना, चल चल चल। केकरा मारे चले तू गई आय? कहाँ केकरो? सर बेटी, तू हमरा मारले आ आ कहै छै का केकरो। कथी भेलै बेटा? कि हमरा मारे छला, सुतल छले त एक में हमरा धराई सानी नीचा में खसा देलका। मारै छ आइ कनिया? कैले मारै छलह? ये मम्मी, सपना देखे छलिए। सब ए, सपना तो देखे छले आय? आय झूठ बाजै छै? नहीं मम्मी, हम सपना देखे छलिए, झूठ नहीं बजै छियै। रे, एहन कोनो सपना देखा गेल होतै तब तोरा मारि देलकौ या? नहीं नहीं, एहन सपना देखती कैला आगे? सपना में केकरा मारे छलिया से पहिने तो तू कहत हमरा। देखो तो मम्मी केना बजे है, सपना के बात कहूँ याद रहे है? अरे तू कौन बात के पकड़ के बैठल छै? गे my, तू बात नहीं बुझबाई, ई हमरा से राइते से रुसल आय, ई हमरे मारे छले सपना में। देखो तो मम्मी, के एहन आदमी होते से घर वाला के मारता है? चुप न भऽ गेलै, कल बात के बतंगर केने छै, जो मुका धोगा। भोरे भोरे हियर लग मार देबी हम हमर। जा जा जा, तो काम टहल कर, हम कनी आबै छी। जाइ छी। हरे मर्दवा, तोरे मारे छलियो आ तोरा बापो के नहि छोड़लियो। काश एहने जे होइते हकीकत में तऽ बड़ मजा लगिते। केना सपना में एकेटा उड़ी पर सबके नचबै छलियै, तेहने जे नचैतियै तब बढ़िआँ रहितै। बाकी हटा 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 ना गे। की भेल? कतऽ गेल छलै बेटी? नहि कतौ, कोनाहिते गेल छै। पानि लगा के बेटा। कुला करबो? तऽ दतमिन करै छी तऽ कुले करबै ने। पूछि लेलियो हँ ओनाहिते। आब छोड़ी ठीक दतो करै छै टाइम बाजलै। अंजना एना मुँह लगा दै छलै। ला ना गाय। अइली। अरे कथी है, एकटा बातो छल तोरा करऽके। कोन बात? मतारि कहै हो से लड़का देखै लए, तऽ केना करियौ? लड़का खोजियौ, नहि तऽ फेरो लड़का खोजि लेबै आ तू नौटंकी करबै से हम बियाह नहि करबह। हौ पापा, मम्मी हमरा ई बात कहले छलै। आब तोरा सबके जेना लगियो जेना कर, आ हमरा लागी मम्मी थोड़ी ना खराब सोचती, ठीके सोचती ने? हँ, तऽ इएह बात पड़ै है। नहि तऽ फेरो काल्हिके दिनमे केकरो भड़काओल पर आ दोसरके बुद्धि कऽ कऽ फेरो नाम नहि हँसबिहे, से बात कहि दै छियौ। कते दुलार आ कते प्यार तोरा हम करै छलियौ से तोरा था हो कि नहि? हँ हो पप्पा, ई तऽ तू सहिए कहै छह। हम सोचलियै तोहर मतारि अपने मनसँ कहै है कि केना, ताहि दुआरे तोरा पुछलियै हुआ। नहि पप्पा, मम्मियो पुछले छलै। ए, पुछने छला? हँ। अच्छा, नहि कोनो बात। तकुला कला। आब कटि गेलो? अरे पप्पा। हाँ। एगो बात कहियो? बोल ना। अगर हम नहीं कहबो तो तू सब शादी नहीं कर देबो? ये हमरा सबके तऽ फर्ज है तोहर शादी करऽ के, ओकर मन नहीं रहतो तऽ जबरदस्ती केना कऽ देबो? नहीं हो तोहर मन? नहीं, तोरा सबके ठीक लगी हो तो कर, आ नहीं लगी हो तो अब तोर सबके मन हो नहीं। तऽ फेरो ओहिमे कोनो बाधा अड़चन नहीं आबऽ के चाही। नहीं अयतो। होतै तो अबै छै पूरा। बाल बच्चा से खरियारे ले, बात तऽ सही रहे है, जमाना खराब है आजकल। आब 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 साड़ी आब आब बौआ। जाहे, बड़ी दिन के बाद एलियै तो गाम। आब एलो ना, आब धर धर बौआ, धर उतार बेग। कथी देखै छौ साली? कहलियै जीजा ओहो कता से घर बना लेने छै, से देखै छलियै। बान्हि देने छियै, देखै नहि छियै, ऊपर चदरे धऽ देने छियै, आ तोरा जकाँ तऽ बिल्डिंग नहिए है हमरा। मौसा, हमरा गाँव में बिल्डिंग हो तऽ कोनो काम के नहीं है, लेकिन तोर इहो छौ ने, शहर के नजदीक में छौ, बहुत अच्छा बढ़िया छौ। हाँ जीजा, सहिए बात कहै छ। रे बौआ, ओहो घर बाप बड़ मेहनत छौ बान्हने, आ काम के कोना नहि है, अतने टा से ओते टा भेल छै आ घर में। गाँव में ताहि दुआरे कहलियौ ग। रे, गाँव में हेतै से कथी भेलै, लेकिन बाप तऽ सम्पत्ति ओते अरैज देने हो ने। हाँ जीजा, हाँ जीजा, से बात ठीके कहै छ। अल्लाह, उ बात सब छोड़, टांग हाथ धो बौआ, तो हम घर खोलै छी। हाँ जीजा। टांग हाथ धो। चल बेटा, चल। सार, ताहि दुआरे कि शादी बियाह नहि करैके चाही ने सार, झूठो फूसोके टेंशन माथा पर बोकित रहैया, बोकित रह। पहिने कते बढ़िआँ छलै सार, खाइत रह, खेलाइत रह, नहि कोनो काम नहि धंधा, खो पी घूम फिर, आ झूठो फूसोके टेंशन की बोकके है। बेटा। हाँ माय। ये तो कैले बैठल छी? चल ना घरे। ओहने बैठल छी, कोनो काम छलू से? नहि, काम तऽ नहि छलै, एखन कैले बैठल छ? ओहने नहि जायके मन करे घरे, एतऽ ने बैठके मन करे। कैले, कोनो टेंशन हो से? नहि तऽ हमरा कथीके टेंशन रहत? आ ओकरा कतऽ भेजबै, ताहिके उपाय नहि केलियै। रे बेटा, तोहर बाप के कहना छियो, तोहर बाप तऽ एक नंबर के घसनटहा हो। ओना कहै छलै सुपारी लाल भैया घरे जइबे, आब अइते उतऽ ने। ए, सोपारी लाल काका नहीं? ये लोग घसनटहा। दुनू मतार बेटा के कहाँ कोनो मीटिंग होई है? मीटिंग नहि होइ है, बुलाइए पूछै छलै जे। घसना खा के कहलियै से बात करू। हौ, कनि कहि नहि देलको तऽ घटि गेला हा, तऽ उहे तऽ छोट मोट बात पर। ये एहि खातिर कहली, कोनो काम अहाँ जल्दी नहि ने करै छियै, लपटाबैत रहै छियै, लपटाबैत। सोपारी लाल भैया के बेटा रे, फोन केने छलियै, कहलकै अबै छी। तऽ औतै तऽ भऽ जेतै ओ काम, तऽ झूठे के जेहन है सएह बोलैत रहैया। आइए तऽ एलै कि नहि एलै से नहि देखबै? आँय, झगड़ा करै लए केना मौगी नाइत हमरा से होइत रहैया। तऽ जेतै से नहि, तऽ बैठल रहल, बैठल रहल, नैहरो नहि जाय देलियै। कहूँ नहि एतै भैया तऽ कतऽ पठेबै? टोल में और लोग नहीं चिन्हे है। जाउ ने, भिखमंगा नहि पुतोहके कहब रखबे रखबे आ कहना फिरब। हाँ, पुतोह के हम दान में दऽ रहल छी जेना तेनाहिते कहबै रखबे रखबे, पागल कहूँ के। देखै छी, देखै छी हमरा से केना टेढ़ी बतियाइत रही है हर हमेशा। दू छोर, बाबू ओहने बजैत रहियै सब दिन, ओकर बजनाइ है। हम अबै छी घूमने, जो तू घरे। होतै, जो चटे चलैया। ई गाना बहुते ट्रेंडिंग में चलल है, तनिका वीडियो बना लै छी। ये देह कतेक कारी लगै छै, ओते कारी तऽ रियलो में नहि छियै। दोसर फिल्टर लगाबऽ पड़तै, एहिमे ठीक लगै छै। एके हाथे से जूम नहि नीक होइ है। पाखी पाखी अथिया में कनिया इहो तऽ खाली चिचियाइते रही। ये कनिया ने जल्दी। हमरा से कोन काम पड़ि गेल से जल्दी आओ। इनका मोबाइल पकड़ लू तऽ। आ कोन गाना पर बनबै छी वीडियो? तऽ कोनो गाना पर तऽ अहाँ कोन मतलब, खाली मोबाइल पकड़ू ना अहाँ। हमरा कोन मतलब हबा, निमन से रहू खड़ा। आ जेना जेना झुम झुम कहती ना जेना जेना झुम करब। हमरा अभी हमरा नहीं सिखाउ ना, तू ठड़ा रहू निमन से। आई गला बंद कर देलिए यार। आ ये एहन गीत पर बनबै छी भैया मारत नहीं, आ माय कहले एहन गीत सब पर नहीं बनबे लगी। आ माय कहने है कि अहीं के देह जरे हबा, अहाँ बेसी हमरा नहीं सिखाओ। आ हमरा कला देह जरती, निमन बात कहै छी तऽ डाह लागि जाय देह में। अहाँ हमरा निमन बात नहीं कहू, जाओ तऽ लू अहाँ अपन अपने बनाओ। निमन बात कहै छी तऽ उनटले हमरे पर झड़क के बजी ह। बात कहत नहीं भैया तब अपने बूझ। नहीं बना देबे तऽ जोन हम अपने बना लेबे। कते उठलो ही सोती से नहीं जानी। ओइला तऽ मुँह पर लाइटे छका जाए है। हाँ, आब लुक नीक लगे है। ये वीडियो तो पक्का वायरल हो जेतै। पसीना चलि गेलै। भऽ गेलै, आब पोस्ट मारि दै छी। अरे वाह, हरिया गेल छ भैया। एक दिन में कहाँ ने हरिया गेली। आय हाँ, मुँह बड़ चमचम करै छ, बड़ पानी बुझाइ छ मुँह हाँ, पर। ओ अथी ओ जे होय ने चमके से मुँह पर धऽ लेने छी एक लोहिया। भने छेलेला भैया, तोरा से काम छल बुझला। लोग कोन काम हो एहन जरूरी, बड़ तो फोनो हमरा करै छलै। ओ भैया, हमर पुतहुआ जे छ से कहै छलै नैहरा जायब, तऽ हमसब अपना में विचार केलिए कि नैहरा नहीं पठेबै, नहीं देखी तऽ फेरो उल्टा सीधा बुद्धि सीख लेतै। ना एकदम। हाँ, तही शंका से हमसब नहीं कहलिए जाय लए। फेरो पहिलका संबंध देखतै तऽ देखतै केना। हाँ। बात तऽ ओहो है। तो नहीं। वही दुआरे तोरा फोन करै छलियै कि रखबै तऽ रखबै केकरा घरे। रे तो ओतने तऽ बात लए तू ओते परेशान होइ छै राघव। परेशान केना नहि होइ, तू नहि छला तऽ कतऽ रखतियै। रे ओ बात तो जे हमरा कहिता तऽ हम तोरा फोनो पर बता देती ने, चाभी कतऽ है नहि आ राखि देती। ओ ओ बात हम बुझलियै, तैयो घरबैया रहै है तऽ ठीक रहै है। आ ओ बात तऽ ठीके छलै, लेकिन होलीमे तू नहि रहै तऽ मन लगितै, ताहि दुआरे तऽ फोन मारै छलै। असगरुआ छलियै भैया, पूरे पूरे असगरुआ। तू नहि छला तऽ एको रत्ती नहि नीक लगै छल हमरा। रे तऽ आब हम चलि एली ने, आब मन लागतै। आ होली दिन जे जोगिरा। होली दिन तऽ हेबे करतै जोगिरा। हाँ। लेकिन हाँ। केना शायद मानदान केलक कि केना? तऽ नहि मानदान करतै। केलक? केना? आ मानदान कथी कहबी बौआ, मानै लए तऽ बड़ मानल, लेकिन ओकर विपत देख कऽ हमरा केना दुन बुझाइ छलौ। ए मतलब कि हँसी मजाक नहि भेल करल, जाहि मनसासँ गेल रह से मनसा पूरा नहि भेल। हरदम तो लबार पानी वाला बात बाजैत रहै छै। गेल छली कुशल मंगल पूछऽ तऽ कोन मकसदसँ हम गेल छली रौ? हाँ, वो ने कहि देलियै, आब जीजा साली छ तऽ ओतनो नहि कहिया। हरदम लबर पानी जिका तो करैत रहै छै। आब नहि उठिल गई बेटी, उसिएटा हो। देखी ने या के है। आगे तो भौजी हाँ। जूम जूम करके देखी छी बनैले हम। छोरा एना के समझलकै एकरा जे वीडियो नहीं बनै है, आ तब केना ई फेरो बना लेलकै। कहलिए जे नीमन गीत पर बना लू तऽ उनटले हमरे डांट देलक। कही तऽ ई चूमा चूमा झूमा ई लोग देखते कथी कहते, बेटी पुतोह के लक्षण ई है। ये ना पकड़ तऽ पकड़ मोबाइल। आ तैमे भैया समझा देले छलिए, तैयो ने दिमाग खुजि गेल। ये ना कैलो नहीं बात बुझैत रहे है से नहीं जा। ऐ नटुआ के बेटी कतऽ गेल ह? ये ना बता। नहि नहि, नाचै लए जेबह? आँय, अहाँ कतऽ नचलियै? नहि नहि, ई मोबाइल में जे तू वीडियो बनबै छ आ दुनिया के देखबै छ तऽ बड़ नीक लगै छ। ताहिमे कोई कोन कनियो विचार नहि छ, कनि सोच न, दिमाग नाम के चीज नहि छ। आगे माय, बनैबे करती, हम सब नहि बनबै छियै, कोनो ओहने गीत पर बनबै छियै एकरे लेखा। आँय, ओहि गीतमे कोन खराबी से अहाँ ओते बजै छियै? बीचमे चुगली बेसी नहि लारू। आँय हे, ओकरा के लेबै छ? एमे चुगली लारे के कोन बात है? आँय, जेहन गीत में बनेबा तऽ कहता ने। चल, ई वीडियो के ढिलाब ले, उड़ाबा। नहि उड़ेबै। कथी? उड़बै ला नहि वीडियो बनेलियै ये। तऽ तू तू अपना मन से चलबा, हम जे कहबै से नहि करबा? कथी करै छी ओहन? ओहन के बात नहीं, ई गीत जे है ना, उ चुमा चुम ने उ दुनिया के देले जाय है चुम्मा। पकड़, डिलीट कर, डिलीट कर ना। कह दियौ ने, कथी भऽ जायत? बाप रे, वीडियो लागी मर जाय। अहाँ तऽ बीचमे बचबे नहि करू, अहाँके बात हमरा भरि दे लागि जाइ हब। सही बात कहब तऽ लगबे करत ने। गे चुप बेटी, चुप। नहीं नहीं, तू उड़े भाग, तोरा की मन में छा? आय? नहि उड़ेबै, जाउ, अहाँके जे मन हट से करब। पर कहबै ने तऽ अहाँ अपना बेटाके कहबै, हम नहि छियै तऽ डराइ लानी। हम कैले कहै ले जेबै बेटा के? आय, तोरा नीक लगै छ ने? ठीके छै, जे जे मन होइ छै से से कर। चल गे बेटी, चल। छोड़ माय, बड़ थुथुर है। करेजा कटे दुनू मतारी बेटीके, वीडियोबो नहि बनेती। देखिए बौआ, अपने बुझली कि ने, मन लगा के पढ़िए। हो मौसा, मन लगा के नहीं रहती पढ़ने तो ये हम कथी कर रही है? हाँ, नाम तो लिखा दिलियो बौआ, लेकिन मन लगा के पढ़िए, बुझली कि ने? हाँ मौसा, बुझ गेली, पढ़बे मन लगा के। टाइम टेबुल पर चलि जइए काल्हिसँ। हाँ, चल जाइए मौसा। सुपारी लाल भैया। हाँ हाँ बौआ। कतऽ कतऽ है घुमैत रहै छै के है ई? रे, ओ हमर साढ़ू के बेटा है, गेल छलियै एडमिशन करबै लए। ए, तऽ ई तोरा साढ़ू के बेटा है? जवान भऽ गेल है। हाँ, तऽ एकटा बेटा है बापके, खेने पीने है, जवान भऽ गेलै। ओना कते उमेर होइ छै बौआ? हमर 20। 20 बरिस? हाँ। कथी करऽ आयल छ, पढ़ै लिखै लए? बैचलर ने एडमिशन करेलियै। ए, पढ़ पढ़, मन लगा कऽ पढ़। हाँ, तऽ इएह बात देखै छियै, सब अपने मन लगा के पढ़िए। ए, तऽ एकरे बाप स्वर्गवास भऽ गेल? ओकरे बाप है स्वर्गवास। ए, ठीक है बौआ, ध्यान से पढ़िया। एकटा बात हो, सुनू तऽ, साइरो आयल छ तोहर? ओना कथी तकै छ? अरे, साइर आयल है तऽ तोरा ओहिसँ कोन मतलब, से बात कह तऽ। हो, मतलब तऽ नहि है, लेकिन तखनो जे भेटल छला आ कहि दैता कि आयल है तऽ की भऽ जेतै तोरा? तऽ नहि नोचि लेती हम तोरा साइर के। ए, हम नहि कहै छियौ नहि मौसा, लीटा। कथी बतियाइ छ? नहि कुछो, नहि कुछो। ओहने बात छलै। दुनू भाइये छियै, नहि भऽ जाइ कोनो। ओना हमहूँ मौसे लगबो बौआ। गोर लगै छियौ मौसा। हाँ, खुश रह, खुश रह। बड़ संस्कार है। संस्कार है कि गाँव के संस्कार है ने। ठीक है, तू जे ई बात जे हमरा से छुपेला गे ने, तोरा से तऽ हम बाद में फरियाब, बुझलह कि नहि? हाँ रो, बड बजला तू, चल बाद में पढ़िए। रौ बे, ई तऽ हमर घर वाली है। झूम झूम चुम चुम और बेटी हम छोरी कथी दे से कंगी लबै ले, फोकर बेटी, फोकर। हाँ। हमरा पिताई के की लगिल हुआ? पिता के गेलै। आगे बेटी, कोई छोरा वीडियो नहीं देख लेलका? बुझाय तऽ उहे। हाँ गे मम्मी, हाथ में मोबाइल लेले छल, मोबाइल पर देखते जाइ छलियै, बजतियै। ए, हाथ में मोबाइल छलै? हाँ। गे बेटी, हमरा बुझाइ छला वीडियो देख लेलकै। हट हट को मारते तार धर धर। मार दी ने, बड़ थुथुर भऽ गेल है। गे बेटी, तू बात नहीं बुझै छी, मारते कहूँ छोरा तऽ कहते कि बुढ़िए मारि खिया देलकै। हट। दू थप्पड़ लगबो करती तऽ ठीके रही। कते नीक लगे वीडियो, कते लाइक चलि गेलै, वायरल भऽ गेलै वीडियो। काल्हो बना लेबै आब। गई गई मोबाइल मोबाइल ई कथी गई? कथी झुम झुम हाय? ई कथी है हाय? मुंह ने का ना कोठी पर दुकान ते के पैर करै छै हाय? केला ने मुंह ठोका लेला मोबाइल में? ये बनेलियै तऽ कथी भऽ गेलै? बनैले तऽ कादुन कथी भऽ गेलै? चुपचाप उड़ो वीडियो न तऽ अभी दुइये चमेटा लगलो नीचा से ऊपर हम दागि देबौ। ये आइ दिन से एहन गाना नहि बनेबै वीडियो, रह दियौ ने। सब आदमी देखे लेलकै तऽ कथी भऽ गेलै? 500 लाइक चलि गेलै, केना उड़ा दियै? देखे लेल की तऽ कादुन कथी भऽ गेलै? तऽ देखे लेल की तो यारो कोई के देखेबे गए आय? आ 500 500 लाइक 500 500 देतै वीडियो, छोड़ दे ना। चुप, अहीं होबे कहने अगलेस भी। माय केना कहि देलकै? माय तऽ हमरा लगिन छली बैठल नहि। गे हमरा कहलो के क्यों नहीं, हम वीडियो चलबी छलिया तो अपने अलिया आ भला मनसी के जे काम हो तू वीडियो उड़ा लिया न तो देखी आप तोहर मार उड़े ले कि नहीं। उड़ा दह ना, कैलो ना थुतुर नाहित करै छा। लियो उड़ा दियो। हम एपे डिलीट कर छी। कैलो पूरा डिलीट कर छा, खाली उ वीडियो डिलीट कर दही ना, दोसर दोसर गीत पर बनेते ना तो पिताई लगै छै ने। ले आइ दिन से जो कोनो खराब गाना पर देख लियो तो तोर खैरियत नहीं हो, से बात बुझ ले। भैया हो अपना से बनबा ना एगो गीत पर, होली वाला गीत नहीं का तै पर बनबा ना। हाँ रे बेटा बना दे कोनो बढ़िया गीत पर, बनो तू सब ले गेले मुयो मोबाइल ले। बनबा के त है त बढ़िया गीत नहीं, खाली खराबे गीत है। बढ़िया गीत हो बहिना। हाँ ई गाना नीमन हो। अच्छा ठीक है ले। रो बे है ये कोरती नहीं हंसाया आय। अब बनबा के मन होवे कि नहीं वीडियो से पहले कहू हमरा। हां त लू ना बनबै छियै चल। त काट हारला नहीं हंसी छियै। त आब हंसली ने। आब हंसली नहीं, दिमाग रे हमर खराब करे लगे त लो लिपसिंग लो अहाँ सब। हाँ आई है कैलो बैठल छ, कहल पर देखा बर्तन पड़ल है, जान माइज लाग न। हमरा नहीं हम मजा के मन। हमरा नहीं मजे के मन, ई कोन बात भेलै? कोन बात है, बड़ नीक बात। घर में काम रहते त मतलब हम तोरा नहीं कहब त तू नहीं करबह, आ मन नहीं रहते त नहीं होते काम। हाँ नहीं होते, कोनो बात है से। आई है हम तोरा से प्यार से बजै छियै आ तू एना उठि के कैलो बजै छ? कथी बोलिए नहीं त पहली बेरी होली छलै, अहाँ नहीं जाय देलिए। जाय देती त नहीं होता, तब कहे लोग कि सास में आ माय में कते के फर्क हुई है। हाँ हाँ फर्क है कि सास चाहैत रहे है पुतहु ससुरा के अपन घर समझे आ नैहरा के बिसरि जाए, से तो तू नहीं बिसरै छ, मतारि जे कहै छ से सुनै छ, त केना नहीं भेलै सास आ मतारि में फर्क? हाँ हाँ ओते ज्ञान नहीं बांटू। एमे ज्ञान बांटे के कोन बात है, जे यथार्थ बात है से तोरा कहै छियै। ई घर के ई टोल समाज के जते जल्दी तू अपना समझ लेबह ने तोरा लागी ओते बढ़िया हो। टोल में घूमू जाइ छियै आ केकरो लग बैठो रहै छियै त अहाँ सब कहै छियै कि दोसरे के बुद्धि पर चली। नहीं नहीं तू ई बात नहीं बुझबह जे के खराब बुद्धि सिखबै छै के निमन बुद्धि सिखबै छै त कहबे करबह हम ने, ककरा लग बैठब ककरा लग उठब से बुझऽ पड़ल ने। हाँ हाँ आब हमरा काने साफे दिमागे नहीं है। हम से नहीं कहलियै तोरा दिमाग नहीं है, बुझल कि नहीं? दिमाग रहिते तू दोसर के बुद्धि करबे ने करतह। तू बर्तन माजबह? नहीं माजबै। ठीके है, नहीं माजबह तऽ हमरा तऽ अपना माजैयो पड़तै ने। नहीं कोनो बात। कहली जाय दिला तऽ नहीं जाय देतू, काम करवावे ला मुँह रहतू बहिनी। हाँ बा कतऽ गेल छली? गेल छलै चौक दिशा घुमा। ए चौक दिशा घरे जाइ छियै अखन तऽ? हाँ घरे जाइ छियै। घरे जाइ छियै तऽ सुने के बात। हाँ हम घरे लेट सेट एबो। तू कनिया के सुपारी लाल भैया घरे पठा दिह, हम सुपारी लाल भैया के कहि देने छियै, बुझलही? ओकरा अपन तैयार तैयारी भऽ कऽ आ तू ओकरा दऽ अबही ओकरा घरे, बुझलिही? आइए राति सामान रहतै ने। हाँ तऽ आइ तऽ ओकरा घरे पठाबऽ पड़लै। से तऽ पठाब। अच्छा नहीं कोनो बात, तू कहि देने छह ने? हम कहि देने छियै, हम कहि देने छियै ओकरा। जो चला ने घरे तऽ। तू जो ना, हम अबै छी कनी। काम हो कोनो से? हाँ काम है एगो, जो ना। अच्छा ठीक है, हाँ तो हम पठा देबै। हाँ जो ना तू ओकरा पठा दे। होली सन दिन में एकोटा रुपया नहीं, कोनो विधि तऽ व्यवस्था तऽ करऽ पड़लै। अब देखै छी कखनो अयती हमर साथी। बड़ टाइम भऽ गेलै, तोर बेटा अखन तक नहि आयल यऽ, किया नहि गेलै? बुझाइ है आइ पहिले पहिले दिन गेलै ने, लेटेसँ छुट्टी होइत होतै कहूँ। ये दैया कोइ तऽ अबै है, लेकिन झलफला देखै। हँ हँ, हमरे बेटा यऽ। दूरमे छलै तऽ नहि चिन्ह सकली, धोनहा देखाइ छलै, लेकिन अबै तऽ पूछै छी हमर बेटाके पढ़ाइ लिखाइ केना रहलै। के है ई बुढ़िया केकर इंतजार करी है? जा, हमर बेटाके भूख लागि गेल। चल ने बेटा, चल। हँ माय, चलि एलियै। केना रहलै पढ़ाइ लिखाइ केना? बड़ नीक छलौ मायके पढ़ाइ, सर सब के बड़ी बढ़िआँ छलैए। बेटा बेटा कोई है? बुढ़िया के बेटा है की? बड़ बढ़िआँ छलैया। आ क्लासमे केना मन लगलो ने? मायके क्लासमे बड़ मोन लागै छलै। ओहिके सर सब रङ्ग बिरङ्गके बात कहै छलै। हमरा तऽ मोन छलै आरो क्लास करिती, तालेमे तऽ छुट्टिए कऽ देलकै सर। बेटा, एके दिन थोड़ी सब बात सिखा देतौ। भूखो प्यास लगे भन चलि एलै। छुट्टी देलको, इहे टाइममे छुट्टी होइ है? हँ हँ, एहि टाइममे होइ है। आब दोसरो दिन जेबै तऽ दोसरो दिन सिखबै ने। अरे बेटा, होलीके तऽ छुट्टी देना होतौ? हँ, देने छुट्टी होलीके। छुट्टी देना? हँ। हँ। चल, भूख लागल तऽ चल खा ले। अभी तनी कहाँ अयली हमर साथी? चाची ओकरे घर देखे एक बेरी। कहिया हमर पुतोहु अपना घरके अपना घर समझतै से नहि जाय। अखनी तक नैहरेके सुविधा लागल रहैए। कथी भेलौ? केला मन आयल छै? नहि कुछो बेटा, कथी होतै? गे माय, कोनो बात हो मन में तऽ कह, मन में दाबि के नहि राख। नहि बेटा, नहि कोनो बात है। उदास बुझाइ छै, ताहि दुआरे कहलहुँ। नहि छै उदास। एने सुन ने बेटा। हँ। ओकरा कही ने, चलि जेतै भैया घरे ने, ने जाही ने। तऽ तैयार होती तब ने। तऽ कही ने से। कतऽ गेली आय? घरेमे हो। ए भाइ, नहि सुनाइ हवा? हवा कथी? कान में ठेकी रहै छी रखने, एक बजे में नहि सुनाइ। कथी घर में सुलह कबिते अबिते नहि कि दौड़ के चलि आए? ए, दौड़ के आवे वाला बात नहीं है। हमरा विचार से अहाँ के मन ये नहीं हबा, दूसरे ठाम मन हबा। कथी हमर मन उड़े है से दोसर ठमन रहता है? रे बेटा, छोड़ ने, ओ बात सब कथी करै छै? जे बात करे के से कर ने। जाओ, कपड़ा लत्ता पहिर लूगा, जाय पड़त सुपारी लाल काका घरे। कपड़ा नहीं छी पहिरने कोनो, से ओहने छियै। है केला ओना बजी छियै, एहने कपड़ा में जायब? कथी ई कपड़ा नहीं है? कथी नहीं रह जाइ छी हम से जाओ तऽ सजे ला निया। आ सार बेटी मुहे लागल जे बजले, सीधा हैन देबू हम। छोड़ दे ओकरा, नहीं चेंज करे के मन है, उहे पिन के जेतै तऽ न ने जाही ने। कहले बिना मतलब के झगड़ा करै छै। जा, कपड़ा लत्ता लेबह तऽ जा लऽ लिहे। बड्ड मन सनकी है, सब मन कन सनकी हम झाड़ि देबी हम। रे बेटा, ओकरा नैहरा नहि जा देलियै ने, ताहि खातिर पिटायल है। एक दू दिन में अपने ठीक भऽ जेतै, शान्त भऽ जेतै। जो देखिए, कपड़ा लत्ता ले दऽ अबियै जो। हम जाइ छी। एक दू दिन में अपने शान्त भऽ जेतै, पिटायल है अखनी। सब मौसरी खेसारी झड़ल जाइ है, केना होतै, नहि होतै। रौ बा, ई तऽ दीपक भाय बुझाइया। रे भाय रे, ई की करै छह तों? कथी भेलौ? बाज न। बाँस कटै छै से नहि देखै छह? बाँस कटै छियै? रौ, बाँस केहन कोन काम पड़ि गेलौ हँ? रुक जा, बाँसके कोनो काम नहि पड़लै, बाँसवला काटऽके ठिका देलकै। तों काटऽके ठिका लेने छियै? हँ भैया, आब केना नहि लेलियै? घरमे एको रुपैआ नहि, काल्हि होली छै। रे, ई उमेर तोहर काम करऽवला आँय? तो हमरा कहिते, हम तोरा देतियौ ने पैसा। हो भैया, अखनी हमरा शरीरमे ओते शक्ति है कि एहन छोट मोट काम हम कऽ सकै छी। ए, कै गो बाँस काटबही से? हो भैया, एगो दूगो कटलासँ के देतै रुपैआ? 5,000मे कोइते उपटाबऽके ठिका लऽ लेने छी। रौ, 5,000मे जे कोइत उनटा उपटाबऽके तो ठिका लेने छै, ई किनके काम बुझाउ? तोरा छोट मोट काम बुझाय हौ आँय? हो भैया, एक दिने नहि होतै तऽ 2 दिने होतै, 3 दिने होतै, लेकिन पैसा तऽ भऽ जेतै। जाइ छै साँझमे पैसा मांगि लै, पैसा भऽ जेतै तऽ होली तऽ भऽ जेतै कमसँ कम ने। रे भाय, चल तू, हम देबो पैसा तोरा। नहि भैया। आब हम होलियो मनबै लए तोरासँ ऋण कर्जा जाउ लिए लए हमर मन नहि माने अब जाय, बुझलह ने? रे होलीमे तो हमरे तरफसँ लऽ लिह पैसा, चल ने। नहि भैया, तोहर हम ओहने कर्जा वर्जा बहुते लेने छियै। आब हमरा घरो चलबै लए कर्जा वर्जा ले से नहि हमर। एते दिनसँ छड़ा तऽ घरे पर है, तऽ हमही कतहुसँ कतहु छिटकि छिटकि कऽ काम करै छी ने, तब नून तेल चलै है। आँय रौ, तो पहिले तो से ई काम करै छियै? इएह काम नहि भैया, जे काम मिल गेल से कऽ लेलियै। 1500 भऽ जाइ छलै तब ने घर चलै छलै। हँ अरे भाय, ओहिसँ पहिले तऽ हमरा कहियो नहि तू बतौला। हो भैया, हरेक समस्या अपन घरके तोरा हम कहबे करै छियै। आ कामो धन्धाके बारेमे कहियऽ, ओहो बात कहूँ कहऽवला है? रे भाय, तऽ सब बात छोड़, चल कनि दिनमे छौड़ा कहै नहि चलिए जेतै, चल तू घर। तऽ अबै छियै भैया, हम कनि देरमे अबै छियै, बुझलह? जे हइ से कटै छियै आइ, आ कनि जेबै बाँसवला लए पैसा मांगै लए। तू जा ने घरे। हेतै चल। आ सुनऽ ने भैया, हम कतऽ छी नहि छियै, घरके लोक पूछऽ तऽ नहि कहि। होतै होतै। बुझलह? तू अपने तक बात रख। होतै। माय, हाँ। भौजी, कतऽ से तू बाहर छियै? गे बेटी, भैया दिअ गेलो यऽ सुपारी लाल भैया घरे, पहिले सामान नहि देखते ने, ताहि खातिर। ए तऽ से बात। आ पप्पा कतऽ गेलो हँ? क्या नहि गेलू गे, कतऽ गेलो नहि गेलो, घुमै मन रहे हो। ये मम्मी। हाँ। सुन ना एगो बात। कथी? काल्हि होली से तऽ तोरो था हो? हाँ, सब के था। कल ओहि टोला हमरा काल्हि होली खेले जाय दियो साथी सब जोरे। ओहि टोला? हाँ। से बात हमरा से नहीं पूछ, पूछिए बाप से भैया से। हम कहब तऽ फेर हमरे पर पिताई लगैत रही। आगे तऽ हम कोनो छोरा सब जोरे थोड़ी ना जेबै खेलऽ। गे बेटी, तू नहि बुझै छी। आब ओहि टोला जेबै तू होली खेलै लए, लोक खाना पीना रहे है, तऽ अपनो टोलामे खेल लेबै तबो हेतै ने। तऽ हम साथी जोरे जेबै नहि, खेल लेबै आ चलि अबै। हाँ, से बात हमरा नहीं पूछ, बाप से पूछिए, भैया से पूछिए। बाप ओहो ले पिताइत रही। आगे माय। हाँ। तू कहबी तऽ थोड़ी ना पितौतै। हम मुझे माने ले छो, हम नहीं कहबो से हम कहि देलियो। एके बेरी कहियन। तू अपने कहियो, बुझली कि ना? केन गेलियो, कतऽ गेल हो, टंडेली मारे लए नहि गेल हो? आ सामानो तमान लेतै, पुआ पूरी पकेबै तऽ कहिया पकेबै? ताहिसँ कोनो सुरता नहि रहै मर्दबा के, सब अपने मन के मर्जी करैत रहै। नहि कहबी तऽ? हम नहि कहबो, तू अपने कहिया। हम कहबै मर्दबा तऽ बाप रे, हमरा बाते से तर कर दे, कहतै कि जे जे मन है ओसे से तू कर, तऽ के ओकरासँ लागू? काका, सुपारी लाल काका छौ? अब की भेलौ? आबा निया, कन्या चलि अलै। कन्या चलि एलै? ए तऽ कहि ने घरमे चलि जेतौ तऽ। ए करै छ तेना बुझाइ छला बिसरि गेल हौ। रे नहि बिसरल छियै, तोहर बाप कहने छल हमरा। कोन घरमे पठैयो? कईटा तऽ रूमे छौ हौ। रो कनिया के जे रूम में रह के मन है ते रूम में भेज दे न, भरि राति के तऽ बात है। है केना जतू अपने मन से कोनो रूम में? कहो ना, ते रूम में चल जाही ना। एला हम ठाड़ा रहू। ए कनिया, कैला ओना किरकिरा छ? ए बोला, हाँ। उ वाला रूम है ना, ते में लऽ जो। हौ, एक एकटा तऽ लागल छौ ऐसे अगिला वाला में। हाँ, तो यहाँ वाला में लऽ जो। चलू ना। हाँ, देखा दे, देखा दे। ओ कनिया केना बजऽ लागे है, अभी तक स्थिर नहीं भेलैया तेना। या इहे रूम ही जा। आ कथी, अहाँ नहि रहबै? हो भाई, हम जाइ छी घरे, काल्हि भोरे आयब हम। तऽ अकेले रहबै? हम बंदोरे वाली दीदी नहीं है अकेला। भूत है से तोरा काटि लेतौ गाय। ये भूत के बात नहीं है। ए ओ भाई, बुढ़वा के साली आयल है, ओकर बेटा आयल है। जाओ ना, रहू गना, जाओ ना। कहाँ चलि आयब साँझ में? साँझ में नहीं, काल्हि भोरे अबै। दिमाग हमर खराब भ जाइ हब। कतऽ चलि जाइ छै मर्दबा? अन्ना के कहने छलियै बाजार जाय पड़तै, सामान लिअ पड़तै, तऽ सुनैत रहै नहि सुनैत रहै, दिमाग खराब कऽ कऽ। भैया, कहलियनि ओकरा देखलखिन ग? ककरा, दीपक बुआ के? हाँ भैया, ओकरे दिअ पूछै छियनि। नहि नहि देखलियै ग। कतऽ चलि जाइ हे, कनि सामान तमान लाबैके छलै, ओकरे तकै छियै। तऽ कतहु गेल है तऽ चलि एतै ने समय पर। से समयके ओकरा ठेकान रहै छै भैया? एहन बात नहि है कनिया, ओकरा समयके ठेकान रहै है, बुझलक कि नहि? भले ओ कनि खिसिया है लेकिन ओ मूर्ख नहि है। ई ओते तरफदारी नहि करत, मूर्खोके ओते दिमाग रहै, ओकरा तऽ आओर साफे दिमाग नहि। साफे दिमाग नहि, की बुझतै ई सब ओकर मजबूरी, ई की करि रहल है ओकरे सब खातिर। बेटा, कथी के लुकेल मनुआल छै? कहाँ छी मनुआल? ओहिने उदास भऽ के बैठल छै। ओहने बैठल छलियै। ए हम किछु कहबै, हमर बेटा एगो दिनमे मनुआल है। नहि छै। माइया। आँय? पापा माउस उस नहि लेता? माउस गे गेलहुँ यौ ओना तऽ लगेबे करतै ने। आइ गे माय। हाँ। पप्पा ला पैसा हो से माउस लेतौ? रे बेटा, पप्पा गेल हो बाहरा तऽ कोनो ने कोनो जोगाड़ करि कऽ तऽ लेबे करतौ ने। ए लगतौ मास? हाँ। आगे मम्मी। हाँ। भैया से हम ढोआ मंगलिए तऽ भैया के हमरा लग नहीं है, आ पापा देतू कि नहीं देतू क्या नहीं। ए तऽ तै खातिर हमर बेटा मनुआल है। रे बेटा, नहि टेंशन कर, पबनी तिहार के दिन में ने तोहर बाप उदास नहीं हुआ देतो, जे दुइये रुपया ओकरा होते लेकिन देतो। तो की करबा, बापो के तो मजबूरी होने, बापो कतौ नहीं जाइ हो कमाइ ले न, तू जाइ छै तऽ ढोआ कौड़ी के तो तकलीफ हेबे करते ने। हो गया माय, नहि कमाबै तऽ कतऽसँ ढोआ आतै? आ ई सब जे भऽ रहल हौ सब सर बेटीके वजहसँ भऽ रहल हौ। नहि रहिती हमरा मत मारने, हम रहिती विदेश गेल, होलीके दिनमे नहि जाय पड़ती पापाके केकरो से मांगऽ, सब खुशी से रहितै। कथी करबी, हो ना, आब भऽ जेतै। आब जेबै तू विदेश तऽ सब दुख तकलीफ दूर भऽ जेतै। अगला होली से इहो से बढ़िया से मनाय। ठीके है। के बेटी, पापा मुश्किल करबे कर जो लहसुन छोड़िया, कनि प्याज छील लिया जो। तो रे बेटा रे। हाँ। कथी कहै छै, दूध कनिया के लाब के ने कनिया। कैला गई? आब सब मत तऽ डहि गेलै रातिमे ने। ए। तऽ आब लए लाबी तबो होतै, एतै खेतै पीतै, होली खेलतै। अच्छा ठीक है, हम मान दै छियै। जो लकी जो, ताले हम एने ओरियान परियान कऽ लै छी। लऽ अबै छियै।